जो चाय बना है कथी ताकै छी मुँह कथी है चाय बनेबा हाँ भैया सुन लिअ ए लाना रे जल्दी रे टेंशन भए गेल अछि नहि खेत जाइ छी नहि कोनो काम करै छी आ दुनू प्राणी घरमे घुसरल रहै छी तोरा छोड़ि कहाँ देला मन नहि करै छौ ए ओही ला बियाह करि देलियौ आँय रुक देखबै छी आब तोरो के हम खेला मेला तू जो ना काल्हि के ने भिन करि देलियौ ने चायो मे फेरो जाइ छी तू चलि हे तमसा गेल हे ले हमी जाइ छी नहि तब हम अपने देबै छी हम चलि जाइ छियौ। दैले चीनी दए के एगो नून आ दैले नून तऽ दए के एगो मरचाइ चल दुनू गोरा बना लेबै तऽ मीठ हेतै कनि हे ओते रह भगवान नहि बनाइ कहलियै ई सरबा सुधरत ई बियाह करि दै छियै हरदम चिपकले रहै छै चिपकले रहै छै हरदम ने कोनो काम करै छै ने कुछो करै छै घरमे हरदम घसियाल रहै छै घसियाल रहै छै ए जल्दी ला रे खेत जला पड़तै ओतऽ बहुते जन छै चीनी नहि हो भैया गो आ काल्हि के 500 रुपया देली हटिया के से कथी करली नून हो नून दऽ देबो तऽ नहि हेतौ जाओ नोने वाला बना के ला जो दिया चीनी देल ही ओहिमे मरचाइ देने छी जो ना देखतो आइ तोहर भैया खेला ले गो भैया गो आब केहन बनल हो नहि बनल हो आर अते नून देते रहो कोन चाय बनल ही चीनी नहि देल ही दिमाग में कथी भूसा घोरल ह हमरा बीपी होइ छै हाई तऽ नहि बुझै छी तोरोड़ के हमरा हैं? नून देल तऽ नून दऽ देलियै बहुते खा नून दऽ देलियै नून दऽ देलियै तोरोड़ के देखिन कोन हमरा खेत से आबै ने सब भिन करि देबो एखन दुनू टा के साँझ के भिन करि दै छौ तब बुझे तोरो केहन लगै भैया चलि गेल भैया रिसा के चलि गेलो रिसाला तऽ हम कथी करबौ तोरा चीनी देला था तो न देली नून दऽ देलही आनि के राखि दे देली चीनी चीनी रहै छै तऽ खा लै छी चीनी रोटी भात रोटी हमरा चीनी निक लगे है तऽ चीनी नहि खेबै तऽ नून खेबै चाहे में दै छी नून आ भैया से रिसा के चलि गेलो गेलो तऽ गेलो कहलको बीन कर दो बीन कर देबो तऽ धान नीक कलक के धन नीक कोना के धान नीक असगर खेबै असगर रहबै असगर खेबै असगर कामो नहियो करबै सुअर चलतै एक तऽ करबे नहि करै छियै और नहि करबै भीड़ करि देतौ तऽ टेंशन हमरा हेतै कथी के टेंशन हेतौ घर तोड़ऽ पड़तै घर बनबऽ पड़तै घर कथी ले तोड़ विषय भिन हेबी तऽ घर नहि तोड़तै चारिटा कोठा होतै एकटा कोठा में अपना और के रहबै एकटा कोठा में रहतौ तू जकरा जकरा मन लागतौ जे जे कोठा से से में रहतै एकटा में अपना और के रहबै भैया जे भैया हो कि तऽ भैया पैसा अथी कमा कमा के लाबि के दै छौ अपनो के पालै छौ आ भिन जे कहि देतौ तऽ जन में खटऽ पड़तौ हमरा तोरा कथी ला जान में खटबै तोरा हाथ टांग नहीं दै छौ कमाय ला जाइ है या पैसा आनि के हमरा दिहे या खेबै तोड़ के हमरा अथी भीड़ नहि पड़तै काम करे ला भीड़ पड़तौ तऽ हलुक मारि बिला करे सुन आ भैया के जागीर है ओकरा बैठले बैठले पैसा ही आबै छै अखनी भीड़ नहि हो बुझली कि ने के हाँ तऽ आबै छै तऽ नहि देखै छी चहर ले रहै छौ बोलैत रहै छौ बड़ रहे ऊपरे माथे बजै है तऽ की हेतै बजऽ तऽ बजऽ न दही बजै है तऽ कथी हेतै लेकिन भिन्न नहि हो भैया के बहुते पैसा कमबै है जागीर है भैया के हमरा तोरा कथियो नहि हो कथियो नहि हो तऽ हाथ टांग नहि देने छौ हमरा बुते हेतै पैसा कमायल रहो ते लोक नहि छी जे नहि हेतौ लोक तऽ छियै तब आरो जे बसात काम करबै तऽ नहि मरबै आइ जरे लगतै काल्हि सर्दिए लगतै काल्हि खोखिए हेतै काल्हि पेटे झड़तै रौद में काम करे है तो उ सब है हे तऽ नहि होइ छै सब दिना भैया के घर में रहबी हँ तऽ भैया के घर में रहतै तऽ केकर घर में रहतै अपन टांग में लोग के पहिले ठड़ा है ला पड़े छै भैया के घर में रहते आइ के भैया के घर में रहते आ काल्हि के तोरा एकटा दूटा धिया पुता हतो तऽ भैया देतो पैसा आनि आनि के भैया पाल देतो धिया पुता धिया पुता कोना खाइ छै अंडा से निकलते रहो। अंडा से, अंडा से, अंडा से धरती फाटते आ धिया पुता निकलते। धरती फाटे चर आ बेटा बेटी जन्म तो फर। ये ठीके हो, तब तो तू ठीके बात कहै छी रौ। सब गोरा के धिया पुता देखै छियै गाम में। हाँ। अपनो लोग के चाही धिया पुता। हाँ तो ओना धरती जाए हंसुआ लगा चीरे लियो चोर सिन के फाटा फर सिन के निकलो तो बेटा बेटी। तब तो भी भीने है ना ठीक है ने रहो, तब तो भीने है ना ठीक है। अपन अपन पैसा कमेबै या कमा के राखने रहबै ना। हाँ। तो सुन न तो भैया ये तो ना। हाँ। गरमाले रहै छै भैया ना। हाँ। अब खूब मोन दऽ दे चाहे में भैया के मुंड करबै तऽ ना तऽ भीन करि देतौ। आ बिख दए देबै आ पिया देबै तऽ नहि हेतौ। भीख। हाँ? हे यौ, मरि जेतौ तऽ कहतौ अपनो के जेल में ढोकि देतौ। तोरा तोहर नाम लगा देबो जे लोग पूछता अपन मौगी के जग धिया पुता केना के है अंडा से निकले है। नहि बुझै छियै हम तऽ। तऽ वएह तऽ कहै छियै हँसुआ लऽ कऽ चीर भी धरती के तऽ धिया पुता निकलत तऽ फरसिन के। नहि बुझै छी ने भैया तऽ खेत छै ने तऽ ओकरे पुछलियै हतो ने भैया के। हाँ। हाँ हाँ। किए भीन कर दे पुछलियै। हाँ। सब कुछ कर लिए किए भीन कर दे अब हम भीने रहबा हम धिया पुता धरती से चीर के निकालबो। कतऽ जाइ छी थाना? जाइ छी हम तोरा लग बैठल रहबा तऽ हम पागल हो जेबै। कना के पागल है भीड़ बैठ न रो। हो जेबै हम पागल। कथी भऽ गेलै एकर आयो धिया पुता कहै छै धरती फाड़ि के निकलतै रो। हौ धरती फाड़ि के धिया पुता निकलतै अंडा से निकलतै कि अंडा कहै छै जा। हौ भैया के अबद है भैया के ई बात हम पूछे के रहबै। देखला रे। हेलो ये भैया गो कथी करै छी रौ? भैया गो आ तोरा कहने छली खेत आबै लए हैं भूख लगल छल हमरा तो एक तऽ नोन वाला चाय पीबै छी हैं भोरे कतऽ गेलौ? घरे में है गो बिसरा गेलियै भैया गो दोसरे बात में हम भूलि गेलियै। नाश्ता नहि बनल अखनी तलिक तकर मतलब? नहि बनल है भैया गो। तोरो के रुक आ भोजाई करबै छै तोरो तोरो के देखबै छी हम खेला मेला हम रे ने साँझ के भीन कर दो भीन कर दो आब देख ने पहिने। से गो भैया गो दोसरे टेंशन है हमरा। कथी के टेंशन है तोरा? भैया गो एकटा बात अथी है तऽ गो धिया पुता कतऽ से निकले है? कतऽ से निकले है? हाँ। कतऽ से निकले है? आदमी से निकलते ने रहो। वएह तऽ आदमी कतऽ से निकले है? आदमी आदमीये से निकले है रौ। नहा के नहीं लेलता कतऽ गेल ह? आबऽ दादा सार पागल बना देते हम। कथी कहै छौ यौ? कथी कहै छी भैया? ई जे लेलता छै तऽ हम कहली बियाह कर देब तऽ एकरा ई सब चीज सिखा देब हैं। ओ कथी पूछे हमरा धिया पुता कतऽ से निकले छै? हमरा चाही ने गो भैया धिया पुता। रो चाही तऽ तोरा जो कनिया सिखा दे एकरा केना के धिया पुता निकले छै। चल सिखा साला कहीं के नहीं तन चल सिखा दे छियै। साफ खतम छै। हम कहलियै सुधरते लेहटा के लेहटा हे रहते सरवा हरदम।